बेवकूफ गधा कहीं के ये बता दूसरा के अंगना घर में घुस जाता है एक करती बुद्धि नाम का चीज नहीं है शर्म उरम नहीं हो रहा है हम कहलिए हमर बहिन के घर है बहन के का। घर है बहन के घर है देखता नहीं सुनता है आ जकरा घर में चलिए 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 समझ में नहीं आ रहा हट जाओ हम गांव के कुटुम छी चलिए बुझलिए कि कुटुम कुटुम हो गया हमरा घर में घुसी का अहाँके हम सारे लागब हट। आइ आ हमरा यहाँ आंधुन मारि बैठली मारते नहीं था हमरा घर में घुस जाते हैं आय, हमरा घर के कोनो इज्जत नहीं है आ सबटा लाई मुड़ी से छीन लेली अरे लाई मुरी को हमरा यहाँ तो सब बकरी खा गए धोखा से एक रत्ती बुद्धि नाम के चीज नहीं हमरा घर के अथी बना दिया हट, हट, समझ नाम का चीज नहीं है हमर बहिन के घर किधर है आप आपका बहन के घर का हमको क्या पता कथी ना बहन के ललिया ललिया बहिन के नाम है ओहो हाँ आ नमहर माँ के नाम है बुधन ओ ललिया भौजी के भाई छी हाँ अब तक गलती कर देलिए सुन ना अहाँ मुँह में अहाँ मन में सबूर रखू सुनू ना पहले मन आ के इंसान नहीं छी शैतान छी अच्छा सुनू ना अगर गलती से कहीं तो अहीं के अंगना में घुस गेलिए घर में त किया यहाँ हमरा मारि बैठली हम तो बुझलिए कि कहीं अबारा पागल सब नहीं घुसत रहे से घुस गेलै हमरा की पता क्या ललिया के भाई छियै सुनू ना हे एक काम सुनू ना मुंह मुंह एकदम बंद करियो थोड़ा देर के लिए मुंह बंद करियो एकदम हंसियो नहीं हम खुशी में। सब बात कहबै सुनियो ना सब सुनियो। अपना बहन के बात कहबै एक बात के ना भूल समझ भूल जाओ सुनो ना, सीधे चले जाओ सुनो ना हे इन देखियो ना आँख के सामने जो देखा गया मुंह बर्दाश्त करो ना सीधे निकल जाओ ठीक है हम निकल हाँ, ठीक से आराम से भगवान हो भगवान देखिए हमरा से तो मिस्टेक भ गेलै कुटुम के बेचारा के मारि बैठलिए की भ गेलै पहिले पूछे के ना छै अयौ अयौ ककरा खोजै छियै आ कैले कानै छियै कारी हमरा हमरा बहिन के घर किधर है का आय रुकू रुकू आवे दियौ हम ललिया के भाई हो भाई ललिया हमर बहिन है का ना आवे दियौ ना ओकरा नीक न होता जुआन खा के की भेल के मारलक आँय आइ जे है तिला संक्रांति के दिन है बुझलियै हाँ बहिन ओतऽ आयल छलै लाई मुड़ी लऽ कऽ बुझलियै के ये अहाँके दीदी ललिया ए लालिया दीदी आ बुधन हमर बहिनोइ भेलै ओ बुझलियै? आ से जे है भूतला गेलियै बहिन के घर नहि देखलियै आ अनजान में दोसरा घर में घुसि गेलियै से वाद बाद कऽ कऽ मारलक मरदबा देखियौ तऽ नहि कान कहाँ देखिए पिट्ठी देखै छियै लाल कऽ देने है के माय देखिए गा फोड़ देले है चलू हम देख ले छी चलू हम छोड़ दै छी अहाँके अहाँ हाँ बहिन के घर देखने छियै हाँ हम पड़ोसी के दियादनी छियै बुझियौ कनि चलू देखा दिअ अहूँके हम दीदिए लागब चलू गोर लगै छी दीदी चलू ठीक है रहू तऽ कते मार मार ले है गोछिया सब कहाँ छियै दीदी दीदी ए लड़िया दीदी देखियौ अहाँके भाय भुतलिया गेल छल भुतला गेल छलियै हाँ, गाममे। ओकरा की तऽ घरमे घुसि गेल छल तऽ बड मारि मार रहा बौआ के मारलक बा पिछला टोला में एगो मटका मारलक बड़े मारलक हन हमरा आँय तऽ उ सारा धुआ के कथी कऽ लेलियै माछ पर हाकि देलियै जे बैस तऽ देखियौ तऽ ये कनिया ये कतऽ छलैयै ई ए, हम झरना चढ़ै छलियै तब देखलू कानैत आबै छल तऽ नने एलू ई कथी नेने छही आ लाई मुड़ी लऽ कऽ एलियै ओहने तिला संक्रांति के दिन तऽ माँ एतबा लाई मुड़ी तऽ नहि देने होतौ तोरा तऽ उएह तऽ कहै छियौ तोरे घर खोजै छलियै भूतला गेल छलियै घर नहि देखल छल हमरा केना केना घर दुआर बना लेलकै उ रास्ता हाँ। बंद भऽ गेलै अभी खुलल छी रे बौआ गली वाला तऽ बिचला टोला में एगो मर्दाबा के घर में घुसि गेलियै देखी आ से फटे फटे मारलक हन एने घुस से मारलक हन जीजाजी के नाम नहीं कहलही पीठी पूरा लाल केने देखली के बाबू के मारलक तऽ हमरा भाई के केना मारलक केना नहीं कहतै ओकरा ओइ मोटका के क्रोध में आगि लाग जाओ होतै आ ये आ दीदी सबटा लाई मुरही से छीन लेलकै दैब रे दैब रे लाइयो मुरी ल ले आ पेट में खसैया घुसा छलु रे मोटका रे के छला रे रे चुल्ही में डूबी जम गेल छलक बा देखी त लाई उ सब छीन लेलक दू लइका किलो लाई खरीद के देने छै 2 किलो आ मात्र 4 गो लाई छोड़ि देलकै हन। लइका हमर भाई हमर कहै छै लोरे लोरे भेल आ केना चूल परुआ मारलक आय। ओ तऽ अहाँके नाम कहलक तऽ नहि एलहुँ हम की जाने गेलहुँ। आय ओकर घर देखने छ तू? खेदी। आँय? ओकरा लाई सन सन कछबी होतै पेट में, उल्टा कारण भऽ जेतै आ भगिया के जे हमरा मारलक हन। रे घर देखने छ ओकर? ये दीदी। आ हमरा हम नहि जाइ छी, पता। हमरा भानस करै ले यऽ। हम नहि चिन्है छियै। ए कनिया, कतऽ छलैया ई? ए रास्ता में हम जरना तोड़े छली तऽ देखलू काने दे आबै छल ओ पिछला अथी नहि यऽ गली। पिछला गली, ओहि गली कानै छल। रे मोटका के घर देखने छै? नहि देखने छै, हम चिन्हबे नहि केलियै के। मोटका के चिन्हबही ना तो? हम जाइ छी। तोहर ससुराल रहौ तऽ तू नहि जनै छी। तो मोटका के चिन्हबही ना तो? आय आई दंड जुर्माना नहीं कह देलियै त हमरा भाई के लाई छिनलक से छिनलक, मारबो कैलक। चल तू। लाई मुड़ी से चल। छिनलक चल। आ मारलक हन। कनि गरम पानी या। कऽ दे, गरम रे पानी। सकबौ नीक जकाँ। हाँ, कह। पहिले ओकरा ससारबै तब तोरा सकबौ। कनिया के माय चलू हमरा गे। संगे। कोन मोट देखबै हुलिया तऽ चिन्हबै ना? ये हल्दी पीस के लगा देना गे। चल ना तू पहिने, पहिने यौ चल। बौआ, चिन्हबै कि नहि चिन्हबै? चिन्हबै। चलू अहाँके। गे तू तर हमरा भक भकाई है। पहिने सेकिए दै छियै, की करियै, साँझ खन चलऽ से हम जाइ छी। चल, सेक दियौ, चल। रे चल। गे नीक कोना नहि होतौ रे दूरा मोटका। मतिया आइ लागल तिला संक्रांत के दिन हमरा में पेट में कचरी भऽ जेतौ तोरा। जा चल। बहिन के वो ता आ लाई गरम पानी मुड़ी करै लऽ के एलिया गे। ओ जे सस्कराबर बाबू, बुझियौ एहनो युग में लोक सब होइ है। आय कर कुटुम के एना ओध बाध कऽ के मारतै? आय बुझियौ कि भूलल भटकल बेचारा कतौ घुसि गेलै, घर बहिन के नहि देखल छलै, तऽ एना कऽ के मारबै आ लाई मुड़ी छीन लेबै? आय ई बसा गर्दी भऽ गेल आ सरासरी जे है गलती केलहुँ अपने सब, सरासरी गलती केलहुँ। ताहि दुआरे एहन काज भूलो के नहि करबै जे कुटुम्ब पर हाथ छोड़ब। हम बर्दाश्त कऽ लेब, लेकिन दोसरा कोनो बर्दाश्त नहि करत। तीन छोड़ के भीतर में ढुका दे, तीन छोड़ के भीतर में। हाँ, पानी गरम भऽ गेल गे। हाँ। भौजी, ये लाली भौजी। के छी? हैया हम। ए डीलर बौआ। हाँ। की हाल कर? ठीक छै, ठीक छै। कहै छी कि हाँ। हम केकरो घर पैस के नहि कहै छियै, की बुझलियै कि आब संक्रांति के टाइम ठीक है। हाँ। आब अहाँ आ 2 बोरा चाउर आ 2 बोरा गहूम लऽ जाउ। बताइ छै। ठीक है। ए बेटी के हमरा मन खराब, देखियौ ने बौआ, बुझाइ छै जे पापा हेतै ने बौआ। हाँ। एने आब। अच्छा। चल। ठीक है बेटा, जा। चल। या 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 मर मर लखल छल गे या मर दबा। नहीं, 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 आय, या के मर मारल सब? हे, चल। या या देखी देखी। या मर लखल खेला गे, जा खेला गे, जा। यौ खेल गे। सुन। रे सारा दुआ। यौ। रे सारा दुआ, दिलर बा छी रे सारा दुआ। आय। दिलर छी। डीलर है। छै रे। हाँ। आय। यौ। गे त एने एने मोटका मर्दबा छला मार लखन। एहने। एने एने छलै का मोटा मार। रे ई लबड़ा लुचा नहि छी, ई डीलर छी हमरा गाँव हम ई के। सब काम नहि करै छी। हे मारा, यहाँ तऽ हमरा फालतू में ए बौआ। बिछला ठोला में यो है के नहीं के मर्दबा ना मार लखन। ला यो मुड़ी छीन लेलकै, मैं जे पठा आ, दै सब लाई मुड़ी छीन लेलकै। हमरा पीछे रह छोरा सब फोड़ देने छी। अच्छा, हमरे नहीं ते उ बिकिया हमर भाई। अहाँके भाई? हाँ। एने छलैया। एहने अनुमान छलै, हमरा तऽ बुझाइया छलौ। इएह ना, ई ई लबड़ा लुचा नहि छथिन रे बौआ। वएह ना। ई तऽ डीलर साहब छथिन। इएह शर्ट फेर के उ भोर भोर गेल छलै, तब ओकरे वाला पेर लेलियै। बुझियौ। ये तऽ हम अरे। अपना भाई के नहि समझाबै छियै, एना मारल जाइ छै ककरो आ गलती से घर में ढुकिए गेल। दोसरो भाई है यहाँ के? हाँ हाँ, हमरे नहीं छै। देखियौ देखियौ आइ। गलती कऽ देली। हम तऽ मुखिया जी के लऽ के जाय वाला छलियै साँझ में, बुझली, लेकिन भाई के समझा दे। ठीक है भाई। हाँ? आइ ई कोनो उचित बात भेलै आइ जे धोखाधड़ी करो घर में घुसि गेलै, यानी हम घुसि गेल छलियै। सारा दुआ। अहाँ हमरो जखन कऽ देलियै, देखै छियै। एकर भाई मारल के ओते एकर ठोट गला धऽ लेली बेचारा, देखै छै पकड़ा सड़बै छै। बात देखे दै कोनो छियै। बात नहि छै हाँ बौआ, कोई ठीक है बात। भौजी, हम हाँ हाँ, साँझ में हम चलि कनि आएब। समझा देबै भाई के ठीक है। जे कर कुटुम्ब के संगे एहन व्यवहार नहि करे के चाही। ठीक, हम कहि देबै, लेकिन ठीक है। ठीक छै, छै। ठीक है भौजी, जल्दी हाँ, हाँ। टाइम से चलाबा दू। हाँ, हाँ, ल। दूगो बोरा लइए लाब। ठीक ठीक। कोटाला कहले डीलर छी, एकर भाई छी ने। हाँ। से छी तऽ कने भरा एकरा से मुंह लगैता तऽ 5 किलो चारो गहूँम काटि ली तो ओहिमे से। वएह ने, आ तू छोट धऽ लेली। चल आब की करबै, कोनो कोनो जगह चुपे रहे से फायदा होइ छै। चल। अच्छा ठीक है, चल चल चल। बाप रे, मलहम ला, कनी मलहम लगा लै छी। आन।